चना जोर गरम के उद्देश्य हास्य व्यंग्यक माध्यम से जनजागृति लेबाक प्रयास भेल अछि। कोनो व्यक्ति, वर्ग आ समुदाय के अपमानित करबाक नहि, तैं श्रोता लोकनिक से सादर निवेदन जे एहि कार्यक्रम के अन्यथा नहि ल भरिपोख मनोरंजन करैत। धन्यवाद। चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम। हमर चना खाए बलबीर, खाके चमक जाए तकदीर। हमर चना खाए बलबीर, खाके चमक जाए तकदीर। खाए राजा रंग फकीर, नित दिन लागे लोक के भीड़। चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम। भैया लम्बोदर, हो भैया लम्बोदर, हो घरे छा कि फेर चल गेला कतो? गजोदर भाई, हाँ ए आयल छा न तोहू त किने कत्ता आजकल हरायल रहे छा। कहाँ कतौ छल गेल छलियै? ए कह छले बोलू बाहर चल गेल। एक त हम अपने बीच में हमरा कनिका मन खराब भ गेल छ, ताहि दुआरे हम तोरा बीच में नहीं भेटलो। आइबो कैली भेट त कहे छै से लम्बोदर भैया बोलू चल गेलो कनी बाहर विशेष काम से। बोलू बाहर तो बराबर जाय पड़ै छै, नहीं कहले रहो तो भौजी के मन खराब भए छै दरभंगा जाय पड़ैया। कहलक कहलक यहू बीच में दरभंगे चलि गेल छलियो है ना? ए जचाब ने? हाँ जचाबे गेल छलियो। तोरो मगर एकटा बड़के समस्या हम देख रहल छियो भैया, बराबर हफ्ते हफ्ते 2 हफ्ता पर तोरो जाय पड़ै छौ। बराबर जाय पड़ै छौ, कथी करबहो, जे लिखलावा है से तो भोगी पड़ते न। भोगी पड़ते, बड़ बीमारी के नहीं जचेबो तो नहीं होय वाला है। वही ना, अपना हाथ के बात है नहीं। हाँ हाँ, बड़ बीमारी अपना हाथ में है, कहो ना कहाँ है उहे त। ओकरो जे नहीं देखबो निमन से त और बड़का समस्या बाद में भ जाय छै। वही ना, अब शुरू में कनिका सचेत नहीं रहते, शुरू में निमन से नहीं देखते तो दिक्कत होती न बाद में। दिक्कत होती बाद में। अखनी देखाला पर कम खर्चा में भ जेतै न बुझल, आ बाद में बेसी खर्चा लागि सकै छै। ताहि दुआरे सोचली जे अखने शुरुए में देखा दै छियै। नहीं उ त बढ़िया केला, कोनो भी बड़ बीमारी होय त ओकरा शुरुए अवस्था में जे जांच क दै छै भैया, बढ़िया से इलाज उलाज करवा लै छै त उ बढ़िया से ठीक भ जाइ छै। जल्दी ठीक भेल, कम खर्च में ठीक भेल की। आ बेसी तोरा विस्तार जे भ जेतो बुझल, जल्दी ठीको न होतो, खर्चो बहुत लागि जेतो, बेसी भए छै। कभी काल त तोरा एहन होइ छै जे बच्चू के अवस्था नहीं अबै छै, परेशानी ओतबे, परेशानी ओतबे। त ओहि सब दुआरे सोचली कि अभी शुरुए में जाके देखा दै छियै, तैयो दौड़ धूप त करिये पड़ि रहल है। जहिया जहिया डॉक्टर बजबै है त जाही पड़तै न, टाइम पर त जाही पड़लै ने। लेकिन आब जे दुख है उ त भोगही पड़तै, की करबा, समस्या त सबके ओहिना होइ छै। अब खैर छोड़ा, उ सब त जे भेलै भेलै, आब चना बेचे त चले पड़लै ना। नहीं नहीं नहीं, केना नहीं जेबी बेचहो, तोरो हो तो जेबी खाली भ गेल। हमहूँ एहि बीच में 1-2 हफ्ता नहीं बेचलियै, की कहियो बड़ा समस्या भ गेल, हमरा अपने मन खराब भ गेल छल। बुझल मन खराब भ गेल? ओह की कहियो, जचला नहीं त देखलियो त ठीक छियो ने अभी, तब ने तोरा लायल छियो, ओना त एहि बीच में आयल रहियो, लेकिन तोही चलि गेल रहा बाहर, तब की करू। तब असगरते त मन नहीं लगैत रहे छै ने, तबियतो ठीक नहीं रहे। ठीके है त आब त पैसा तोरो खर्चा भ गेलो बीमारीये में, हमरो भ गेल न। आब जे है से चना तना न बेचबा त धिया पुता कथी खते, कथी खते। हाँ बिजनेस अपन त उहे है, दोसर है न, है नहीं दोसर है ना। ओना है कथी कहै छै गाँव घर में आब धान उन त देखबे कर छौ, तेरहे प्राइस होइ छै। की का खैर उ त अपना जगह पर छै। आब धान जे है से त आब कनी मनी खेत तोरा हमरा तोरा न बुझल, ओइसे कनी मनी 2 महीना 4 महीना चलि गेल। हां ओइसे कथी होतो, वहां त किन किने के खाय पड़े, किने खाय पड़े। खैर उ सब तो हेबे करते, आ ओना भइए रहलै कि हमरा के गुजारा पानी चले रहलै। खैर चल न त सब चीज बनने छै, एकदम सब चीज तैयारी छै, हम तोरे इंतजार में बैसल छलियै। ए देखो ना हमरा बुझाय कनी लेट भ गेल, लेट भ गेल, हम वही से बहरा दै छल खाना, खाना लेट से बनले ने, आ ताहि दुआरे कनी आब जनते छो कभी काल झरना उरना घटि जाइ छै, तब लाबत चलि गेल छै चौक दिसन, तब ल के एलियै त कनिका लेट भ गेलियै। खैर खैर जे भेलै चल, कोनी जेबा? चला ना बाजार दिस चलबी कतौ जावा ओहे तो घुम घुम के बेची के तब कथी करबा नै। हां हमरा सबके तो घुम घुम के बेचली वैसे कोई चौक जै चौक पर देखली दू चार आदमी पर पैसा लगे बीच में जाके अपन टांग देली अपन। चला चला बाजार ठीक है चला। बुआ गजोधर। हां भैया लंबोदर, ओ बहुते दिन से अपना सब बात राजनीति राजनीति के बात नहीं करे छली हो। ए राजनीति दिया कर छो अपना देश के राजनीति। हां अपना देश के राजनीति के बारे में जनबे कर छो तेहन चलै छै राजनीति से। तो की सब भ रहल है बीच में हमहू तोरा कनिका रहलियै उम्हर बिजी भ गेल, तू कनिका बीमार भ गेल छलियै है ना। तब की सब भ रहल है ई जे रहे प्रधानमंत्री वाला बात नहीं रहे। उ त कहां फेर छलै उ तो फेर छबो नहीं करे उलझले है वह ना। संसदो बंद भ गेलै देखलो, संसद में मारपीट भेलै तकर बाद संसदो बंद क देलकै। प्रधानमंत्री जे रहे उम्मीदवार बनल रामचंद्र पौडेल वो अकेले रह गेलै अकेले रहे। आ ओहो की कहै छै कि जब संसदे बंद भेलै तो वोट केना होते हो। तब की कहबो आ देखबे केलहो जे कते चुनाव भेलै, हमरा 13-14 बेर से कम चुनाव त नहीं भेलै, बेसी भेलै। हम त गणनाइयो छोड़ देलियै हो। यो प्रधानमंत्री नहीं बनलै भैया की कहियो। एकटा बात आरो आयल रहे हो। कोन बात? बीच में बात सब जे आयल रहे जे फेरा फेरी सरकार चलाब। ए बोलू सब गोरा फेरा फारी कुर्सी पकड़ू आ लूटू आ जेबी भरू। ओहिमे की नहीं बुझलो बात कथी? अब मेन बात की होई एहिमे जे की कहै छी जे अब अकेले खा देती सेहो बात नहीं भेलै। अब 3 गो पार्टी बड़का पार्टी है ना देश में, तो सब कहै छी कि जे बड़का पार्टी हम सब छी, छोटका पार्टी के कोन कोनो वैल्यू नहीं। बड़का पार्टी वाला सब बांटि के एगो पार्टी वाला जे सरकार चलेलक दोसर पार्टी वाला कल ओ असगरते खा रहल हो, तो ओकरा देखैत रहल सब तो वएह नजर खिलाबैत रहल के केना खा रहल है। तो उ ओकर विरोध कलक। फेर उ की कहै छै कि जे दोसर आयल तेसर आयल, फेर प्रचंड के सरकार रहे तऽ ई सब विरोध कलकै, प्रचंड के हटा के ई सब सरकार बना उ सब विरोध कलकै। आब देखो एहन अवस्था में आबि गेली सरकार, ई अपने राजीनामा कर देलकै बहुमते के सरकार होइतो है ना। अब एहन अवस्था में आबि गेली जे आब की कहै छै कि जब सरकारे नहि बनि रहल है। कहाँ बनि रहल है देखबे कर छौ। माधव नेपाल जी छले तो ओकरो केना केना के ई सब अथी ई सब जे है सोचले रहली, हम सुनले रही कि एक बेर समाचार में ई सब रहे के बात कहले जे फेरा फेरी सरकार बनाब। तो एक बेर की कहै छै एमाले के नेतृत्व में, एक बेर कांग्रेस के, एक बेर प्रचंड के, माओवादी के नेतृत्व में से सब बात भेल रहे। हां आब यही में सुनले रही झगड़ा की भ गेलै हो कथी जे की कहै उ कहै हमर पहिले नेतृत्व, उ कहै हमर पहिले नेतृत्व। वही के मार में 6 महीना से देखो देश पिसा रहल है। कांग्रेस कहै है, अब कांग्रेस के तो उम्मीदवार है तो कांग्रेस कहै है जे की कहै छै कि हमर तो कांग्रेस के एकलौटी उम्मीदवार हो, कानूनी सब तो पीछे कानूनियो रूप से पहले हमरे अधिकार हो, पहले हमरा सरकार बनावे दे तकर बाद तू सब बनिहे। लेकिन केकरो संतुष्टि नहीं ना है भैया। अब यहाँ तो ई बात है जे हम पहले खाब कि हम पहले खाब, हमरा प्रतिनिधित्व में बोलू संविधान बन जाए या अपन नाम जस नहीं बुझ। संविधान कथी बनते हो, संविधान का बहाना है। संविधान ई सब बनावे उनावे के पक्ष में नहीं हो, नहीं हो। वही मेन ई सब की हो जे सरकार हमरा पक्ष अथी में बनत ना तो पहले हम खा लेब रहतै तब न खते हो। दोसर देश के लूट ली। आ दोसर की सोची है जे पहले उ सरकार बना दे सब बजट तो खा लेते, हमरा ई कहीं नहीं रहे देलक तब तो गड़बड़ा जाए। तो तोई दुआरे कहै है जे हमर पहले बनो, वही पहले बनो। वो सब फेरा फारी उहे बर हम लूटे में बुला सब फेरा फारी गेल आ पसेरिए के पसेरी तोरा खाय छै आ ढेकरबो नहीं करे के ढेकर के तो बाते नहीं करा। अब एकरा सबके जे है से फेरा फेरी देश चलाओ, एकरा सबके इच्छा है जे फेरा फेरी देश चलाओ आ लूटबो करो फेरा फेरी। तो उ हेबे करती ने, देश चाहे भार में जाओ चाहे कहीं जाओ कुछो भ जाओ ओकर चिंता ओकरा सबके न है। ओकरा सबके एकेटा चिंता है जे फेरा फेरी लूटब केना, जे पसेरिये में केना अपना सीधे खेबो करो तो पसेरिये में खाए, ई ग्राम तराम में न किलो किलो में पसेरी में केना खाए। तै फिराक में सब नेता सब लागल रहे। तोही दुआरे कहै है हो फेरा फेरी देश चलाओ लूटू फेरा फेरी, फेरा फेरी देश चलाओ लूटू फेरा फेरी, देश चाहे भाड़ में जाओ हो, देश चाहे भाड़ में जाओ, खाऊ एक पसेरी चना जोर गरम, चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर गरम।